अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। हाथ उठाबऽके टाइम दै छी जे कखन हाथ उठाबऽके टाइम अइ, से चौठी चानके हाथ उठाबऽके समय होइ छै ने, तऽ से बता रहल छी। देखियौ, ई चौठके होइ छै, तऽ चौठ तृतीया दुनू एके दिन पड़ल छै, तऽ कनिके काल चन्द्रमा उगतै। कहै छै लोक तीन पहर, नहि, अहाँके चौठी चानके चौरचनके जे व्रतके जे लोक पूजा करै छै से पहिले साँझ करै छै, कैला चन्द्रमा उगल रहै छथिन। नहि तऽ तृतीयाके चौठके चाँद लोक जल्दी देखबो नहि करै छै, कनिके रहै छै लुक झुक होइत, आ कखनो मेघ लागल रहल, कखनो बादल ढकने रहल, कखनो किछु रहत। फ्रेश चाँद कहियो कहियो देखाइ छै। तऽ ई मुहूर्त जे अपने सबके अइ से अहाँके 6, 6:30 बजेसँ लऽ कऽ आ 7, 7:30 बजे तक, लास्ट जे अइ से 8 बजे तक। 8 बजेके बाद हाथ नहि उठबै जाइ जाउ, 8 बजेसँ पहिले हाथ उठा लेब, किएकि ई जे छै मुहूर्त जे होइ छै से अहाँके 6:30सँ लऽ कऽ आ 7:30, 8 बजे तक। आब लोक अपना मन मना रहतै तऽ 9 बजे तक उठेतै, लेकिन चाँद डूबि जेतै 8 बजे तक, तऽ चाँद रहै छथिन डूबि गेल। ताहि दुआरे अपने सब 6:30सँ लऽ कऽ आ 8 लास्ट बजे, 8 लास्ट बजे तक अइ हाथ उठाबऽके टाइम। तऽ ई हाथ उठाबऽके टाइम अपने सबके दऽ देलहुँ हँ। पहिले हाथ उठायब तऽ कलश गणेशके पूजा करब, तखन चन्द्रमाके, आ तखन जे छै से चौठी चानके हाथ उठायब। मन्त्र पढ़ि कऽ, मन्त्र सुनि कऽ, हम यूट्यूबपर देब, मन्त्र सुनि कऽ तखन जा कऽ चौठी चानके हाथ उठायब। ओना कथो छनि हिनकर छोट छिन कथो अपने सबके देब, मरड़ भरि कऽ कथा सुनि कऽ तखन हाथ उठायब। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।